एहनो कहीं भेलैया? अरे बात अहाँ समझने की जिम्हर कोशिश क्यों नहीं जिम्हर करती? जायब, हम तिम्हर तिम्हर अहाँके संगे जायब। हम नहीं ले जाएंगे। मरतो काल तक, मरतो काल तक हम अहाँके अरे संगे जबरदस्ती रहब। आ- ए, हम पीछा छोड़ब। अरे जाओ जाओ। कतो हमर ननद फरार भेल रहै छै दिन भर, से नहि जाय। आँय, लोक के ननद के देखै छै आबै छै तऽ रंग बिरंग के काज। कनिया। हँ बाबू। आ लाली बेटी कहाँ गेलै? कतऽ जाइ छथिन, नहि जाइ छथिन, हमरा दाइ कहि कऽ जाइ छथिन। किया? जा, हमरा कोनो बुझऽ आबैया? ओ तऽ काबिल होशियार छै। जे काबिल होशियार छै तब ने कोन कोन करम कऽ कऽ अथी कऽ कऽ आबे से त्याग देने छै, तऽ ओकर नहि छै। कहबनि तऽ हिनकरा बुरा लगतै जे हमरा बेटीके कहै छै एहन एहन बात। ओकरा पर ध्यान देबै ने। बुझबे कर छी अहाँ तऽ, दुलारू एके गो बेटी है दर दुनिया में, हैं? कते लाड़ प्यार से पोसने छियै ओकरा। एक चीज कहथिन बाबू, हमहूँ सब केकरो बेटिए छी ने। हम दुलारू नहि छी, हम फेकल छलियै। आँय, कि फेर हमसब अपन देश दुनिया देखै छियै जे केना घर परिवार चलायल जाइ छै, केना परिवारमे रहल जाइ छै। रोज रोज हुनकरा सुगा जकाँ पढ़बै छी। बच्चा तऽ नहि छथिन? बच्चा तऽ आँय, नहि, ससुरारि ठीक है। बैस कऽ एलखिन हँ, नीक बेजाय हर चीजके आब ज्ञान भेलै। बुझते छियै ने, बेटी है। चलू, ओकरा ध्यान से खाली ध्यान रखबै जे कतऽ जाइ है, कतऽ आबै है, से खाली ध्यान रखियौ ओकरा पर। ई अपने से कहथिन, हम से तऽ हम खाइ कहबे करबै। भइल कोतवाल। हगा देख। हमर बाबू। हँ बेटी। की? गाना उना गाबैत आबै छै। सहिए कहलखिन। बुला गेल सहिए। छलियै। दाइ, अब डर काहे का? आँय? अरे भले गिरहतवा छोड़ि देलकै तऽ चलतै, लेकिन कोतवालवा तऽ हेबे करतै ने। बाप रे बाप। कहाँ गेल छली तू? बुला ला। बोले ला कतऽ भरि भरि दिन बौआइत रहै टोल छी? पर कनिया कहै छलै, भरि भरि दिन बौआइते रहै। कतऽ बौआइत रहै छी बाबू? ई एकटा बात कहू, हम एहि गाँव के बेटी छियै हो, तऽ हम टोल पड़ोस में नहि जेबै, गाँव में नहि जेबै तऽ कतऽ जेबै? बेसी बुझबी एगो नहि तऽ काम लोक आर कहू। दुसतौ। नहि नहि, एगो काम कहू, भरि गाँव में बेटिए छै, कए गो के बेटी के देखलियै ने हमरा एहिठाम आबैत, हमरा लग ने बैठल? ककरो अंगना नहि जाइ छी भौजी, हम दूरे दरवाजा रहै छी। अच्छा। दूरा दरबार छै। तू लेडी छी, लड़की छी तू, आ लड़की भऽ के ओ शादीशुदा अंगने अंगने जे बिया घुमबी तो लोग दुसते। ओकरा घर के गार्जियन जे से छूट देखा, देने। तोरा कोई नहीं कहि सकै छौ बाबू कि अहाँके बेटी हमरा दूरा पर अबैया। हम जतऽ जाइ छी हमरा शान्ति भेटैया, ओतऽ जाइ छी, ओतऽ मन बहला के चलि अबै छी एगो शान्ति मे बात बैस के। कहू, हाँ। जब शांति खोजै लए जाइ छियै दोसर के दुआरि पर, से अपना द्वार पर किया ने शांति खोजै छियै? अंगना अपना में नहीं कमी- रहै, अंगना में नहीं रहै छी कोनो। नहि नहि, अपना कमी के किया ने ढूंढै छियै जे कोन एहन हम काम केलियै जेकरा हमरा एते बड़ा सजा हमर घर वाला देने छै? हाँ? ए, आइ न सुधारै कल के कोशिश आइ न किया कल करै छियै? आइ न कल उ हमरा लेबे एबे करतै, लेकिन फर्क एतने छै कि हम जाय वाला अरे नहीं छी। बुझलियै, लऽ जेतै, जेबही केना हम नहि? जाय वाला नहीं छी। ई की बात रहलै? हमरा ओहि घर में जाही के नहीं छी अब। किया नहि जेबही घर? से हमरा हमरा ओहि घर में रह फोन करके छाल जे बाहर से आबै छी दाम से बिदारी करबै लए दुर्गा पूजा में बिदागरी कर। हैं? आ हम नहीं जाय वाला छी आ ओहि घर। कतौ सुन, जब ओहि घर अहाँ नहि जेबै तऽ दोसर से करबै? नहि नहि। आँ? हमरा आब हम सबके की करबै नहि करबै, समय आबऽ दियौ तऽ अपने पता चलि जायत, लेकिन हम हमरा सबके खानदान में होने भेल हन दोसर शादी या तेसर शादी। समझाथिन, समझाथिन। तऽ हम अहिना रह जेबै बाबू, लेकिन हे, एहन बात किया बजै छी तू? हैं? ओहि घर में एहन बात किया डुबै छी? सुन, ई मौगिया हाँ, हमरा सुन देखे पहिले। ने चाहैत तोरा रहै जे छै। कपड़ा सिला मशीन ने घर में, तू कतौ जेबही काल्हि से आ कपड़ा सिबही घर में। एहनो कहीं कहीं भेटैया? जेबही तू? घर में हम पुतोह छियो कि घर में रहबो? अरे कहिनो वैसे देला मोन हम बहला बाहर ना। जेबै न। अगर दू पैसा होबो करतो हैं? ठीक छै, वहो करबै, लेकिन जेबै ने तऽ केन नहीं, कतौ जेबही घुमै ला? जो कपड़ा सी है। कतौ नहि जाइ छियै, करे कहने। साँझ भऽ गेलै, कखन जेबै? हमरा तऽ किछु नहि फुराइया। बड़ी काकी। की बौआ यौ, कतऽ कतऽ जाइ जाइ? छी? अरे जाइ छलियै, आब घरे जाइ छलियै। साँझके टाइम भऽ गेलै, हमहूँ घरे जाइ छियै, बुझलियै? ए काकी, एगो चीज सुनै छियै गाँवमे। कोन बात कहू ने। माने कहबै अहाँ सबके तखन ने। मालूम नहि है? केहन बात करै छी? ए, देखियौ पूरा गाँव माने शोर हो गेल है, अहाँके मालूमे नहि। नहि बौआ, नहि मालूम छै। हमसब देखियौ घरमे रहै छियै, एते दोसरके बात पर ध्यान नहि बोरा दै काका छियै, है ने, बुझलियै? बोरा गाड़ि के काका। घर के सुनत? बोरा काका है ना? हँ। ओकर जे बेटी है जे ललिया। की भेलनि से? ससुराल में तऽ है ने, नैहरे में बैसल। हँ, सासुर में आँय? नहि रहै छै, अभी नैहरे में छै। इंस्पेक्टर देखे छै कलुआ नाम के है। हाँ। अपना थाना में माने गाँवे में जे पोस्टिंग भेल है। हाँ हाँ ओकरे द्वारे देखले चुम्मा चाटी करे। चुम्मा चाटी करे? हाँ, तब ने हम अहाँके भगवान कहलहुँ। हो, भगवान ई सब यौ, गाँव में बौआ पूरा यौ। खराब कऽ देते। केहन बात कहै छियै यौ, से कहू तऽ पहिले। ससुराल एकरा- आ शादी कऽ देलकै, ससुराल में रहे न है, नैहरा में बसल है। आँय आ यौ, कहू तऽ ई पुलिसवा के देलकै हन एहिठिन ड्यूटी अपना गाँव में करै लए, देलकै, पोस्टिंग देलकै। समाज के सेवा करे ला देलकै हन कि समाज में एकरा अटैक करे ला देलकै हन? से गाँव प्यार गाँव प्रेम घर के करे ला बेटी देखलकै हन? गाँव घर के बेटी के बर्बाद करे है ना। एकरा सुनू, एकरा वर्दी जे पहनने ये, एकरा वर्दी के घमंड छै, बुझलियै? एकरा वर्दी उतारवा दियौ। वर्दी के पहले बुझलियै? बोरो काका के तो जाके कहबै आँय? तऽ बोरा काका के तऽ कहबे करबै कहबै नहि हम बेटी के ओकरा बेटी के भेजे भौजाइयो ना के है कहबै जा घर कऽ। में रखने आ है बोरो काका के कहबै बुझलियै जे जुग जमाना खराब बीतै छै बेटी के विदागरी किया ने कऽ दै छथिन बियाहल बेटी के माने घर में रखना अच्छा बात है आँय? आब ओहो बौआ नहि अबैत हेतै जमाए लै लए है, तऽ ओ केना नहि केना हेतै? कऽ दऽ हमरा एतै लागै उठल्लू कि- बनि कऽ से ने बात छै बेटी छियै ने हमरा बौआ लागे की कहै छी? ललिए नहीं जाइत होतै ससुरा आब नहि जाइत हेतै ओ फसल है तऽ मानै केना छी देतै, हम आँय? बुझलियै किया तऽ बेटी के दर्द जकरा रहै छै सएह बुझै अच्छा, छै बाप ना बुझलियै अहाँ सब समझे। अभी धिया पुता छियै नहि बुझै तऽ छी बेटी कहाँ समझे बेटी तऽ फसल है कलुआ इंस्पेक्टर से तऽ बेटी तऽ कुकर्मी छै कुत्ता बेला छै तऽ की करतै ककरो कोखि देखो, मे हाँ। जे मुनि महात्मा कोखि से जे गलत आदमी बेसिया फायदा लऽ लै छै तऽ लोक की करतै से पहिले कहू तऽ बोरा काका अपने कते नीक आदमी छथिन से पहिले कहू वएह ओ ने- कलंक वाला बात जे ओ निर्लज्जी करै छै वएह तऽ ने की कहलहुँ करतै काकी ई सब आँय? गाँव में ठीक नहीं होए है जाके कहियो घरे हमहूँ जाइ छियै कहै लेल मम्मी हम तऽ पापा सबके कहबे कह- करबै बौआ हमरा सुधार मालूम- दैके गाँव मालूमे बदनाम नहि होए ना छलै। गाँव बदनाम काल्हि भने अहूँके बहिन हमरो हाँ, बेटी ओकरो देखा बेटी देखी से सब बिगड़तै। करतै बुझाइ पुलिसवा कथी करे ला गाँव में टपक गेलै हमरा तऽ से नहि कुछ देलका फुराइए। जनता के सेवा कांड करे लेल ई ला। अपने सेवा कर रहल है हाँ, एहन पुलिस होले तऽ सेवा करे छै तकरा प्यार के भूत उतारि देबै हाँ, एहि तऽ गाँव हम- में एकर इलाज हेतै तऽ चारिटा हमहूँ छोड़ा सब सेवा मिल कर कऽ। ले सब आदमी हाँ आ सब- सुनू ने नौकरियो से एकरा की कहै छै हटा देतै सस्पेंड कऽ देतै एक बेर- लाल कलम लागि जेतै एकरा हाँ। नौकरी पर अथी पिटीशन दे देबै ना तऽ एक बेर में निकल जेतै एकर जाउ सब ने पुलिस गिरी। देबै डीआईजी आईडी के पिटीशन एकर हमरा- निकल जेतै सबटा केहन होइ हमर छै के से। बात मानते जाइ छै ने गार्जियन सबके कहबै तब ने। सबके सब बात मानतै मुखिया बच्चा के सबके बात जाइ छियै आरो कहै लोक मानै छै मुखिया सरपंच के कहियो हमहूँ जाइ छियै घरे हाँ। बजला हमरो ससुर जाइए सब बोरा जेथिन। काका, ठीक है आ काकी, हम सबटा जाइ छी। बात कहथिन ठीक, हमरा बुझलियै? आके शाम होय, एकरा कनि घर निकालि जाइ। देथिन एकर घर सब साग तोड़ि एहन लेलक हमरा जुलुम कहते बाप रे। सबटा साग बोरा तोड़ि काका हो हम तोरे कहे लागो जाइ छलियै हम घरे खेत हिसाब से सब साग तोड़ि लेलक साग तोड़नी सब हाँ तऽ तू खेतिए ओगरैत रह सागे देखैत रह की कह ने कथी लखै छलै हमरा बेटी पर ध्यान नहि दै छह ललिया दीदी पर आँय की भेलै हमरा बेटी के कहबो तऽ सनकि देबा आँय की हो अपना गाँव में जे इंस्पेक्टर न है कलुआ आँय कलुआ इंस्पेक्टर हाँ तोर बेटी के देखे छो ओकरे दर चुम्मा चाटी करे देखलियो बुढ़ बात कहीं केहन बात बाजै तू हम देखलियो आँख से तब न देखलियै फैलल तू? लेल अरे हमर बेटी शादीशुदा है आँय हो तोरा मालूम ना पूरा गाँव में शोर भऽ गेला आँय आ तोरा मालूम है ने ई कहै छै शादीशुदा हमर बेटी अरे हमरा आबै है दुर्गा पूजा में ले ले हमर जेना फोन करके आबै छी दुर्गा पूजा में विदाई कऽ देबै पहले तोर बेटी अपना बस में हा माने तोरा सबके बस में हा आँय बस में ससुरा जाय हा पहले ई बतावा ना अरे मेहमान घर पर नहीं है ताहि लऽ कऽ नहि गेलै हन कहलकै मेहमान एतै तऽ लऽ जेतै दुर्गा पूजा में हाँ कहलियै, ठीक छै आउ। कैला बहाना आ तू मार फेर एहन बात जे बजै छी नजायज बजै हो छी। तऽ हम देखलियो तब कहला एलियो अरे? एना हम बिना कहले नहीं देखे अरे तोहर जे बहिन छलो भाई गेलो छौ महीना पहिले से तो हमरा फेर हमरा बहिन पर नहीं कह आँय? बुढ़बा कहीं के तू जैसे अभी अंदर अभी बैठा। देखलियो तऽ कहला एलियो आँय? अभी अच्छा बात देखलियो। कहै छौ तऽ लगे तोहर जे भाई गेलो से हम गेलो कहला तोरा तऽ हमर छोरा ना हमर तऽ 6 महीना पहिले सौंसे गेल कहू तोरा दे से तू हल्ला भऽ गेलो तऽ तो- हमरा कोनो उड़ेबो नहि उड़ेले अच्छा तोरो बेटी के पूरा गांव में शोर हो गेला तोरा मालूमे नहीं है ना खाली झूठ बजा जया भाग जतो ना तब पता देख घंटा झूठ बजा ने तऽ फेर तोरा फेर पाछू गमछा छोड़ा दू झापड़ धऽ के मने बुझले कि अच्छा, नहि सही बात बुझ बोले ले। कथी बोले हैं तू फेर हमरा के बोले हाँ तो देखा दियो सबूत हां देखा सबूत हम देखा अभी मोबाइल नहीं है जा काल देख लिया आ नहीं तो जाके बेटी के सम्हारा नहीं तो फेर अंत संत बजल अनशन तखन बाजार पूरा गांव में शोर हो गेला बेटी के सम्हारा ना तैयो मुँह लाल बैते छै अरे बेटी जब बिना सबूत के तू हमरा आरोप लगा छी तोहर बेटी एना हा ओना हा है तो मोबाइल तो रह तो सबूत सबूत देखा मुँह से हाँ, खराब जा, जा, मुँह नहीं लगाओ। जो जहाँ जैसे ता जो बेटी है चक्कर पुलिसवा से आ जाइ छियै कहबै लेकिन पतिएतै तब ने एकरा तऽ की कहै छै झगड़े करै लए उठतै जा शनिचरी जा दीदी हँ कते दिनसँ बर्बाद कहै से छलहुँ हमरा अंगना अयली की बात बोल आब देखियौ भाग से ले कते दिनसँ अहाँ कहै छलियै बुझलियै तऽ नहि की कहै छै आबै छलै जे घरमे कते काम होइ छै बुझिते छियै तऽ कहलियै आइ जाइ छी कनियाँसँ कनि भेँट कऽ ली लए अच्छा तऽ बैठिन अहाँ तऽ नहि जाइ छी हम ने हम बैठबै कतऽ आ नहि जाइ बैठबै अपने घर छै हमरा कहबै हम बैठै लए कतऽ तहन जाइ छी बैठबै। दीदी हिनका आर नहि से पता कहू, छै केहन हमरा बात काज करै काम से छियै। फुर्सत होइ छै आ कनहु जाइ छै तऽ बुढ़बा हमर तते हल्ला करलक तुरन्ते बेटा के फोन कऽ के कहि दै छै देखियौ जे मौगी टंडेली देने फिरे छौ फल्लाँ से बतियाइ छौ चिल्लाँ से बतियाइ छौ उएह खातिर कहै छै कि दूर कथी लए घरमे कनि प्रेमे ऊपर ने ककरो अहाँ लगमे प्रेम छलै तहन ने एलहुँ सब लगमे सब चलि जाइ छै केहन बात अहाँ कहै छी से देखथिन दीदी आ? समय अयतै तब तऽ जयबे करबै कोइ रखतै हमरा नहि ने रखतै लेकिन अखन आब गार्जियन पर छियै तऽ कनि सबके लाज शरम रखऽ पड़ै हँ ओ तऽ छेबे करै आ सुन ने एगो बात सुनलियै हन तैँ एलहुँ हन कनियाँ कहै लए बुझलियै कहब तऽ कहबै जे हमरा ननदिके गलत कहै है बुझलियै कथी ई जे लाली बुआ जे यऽ से एगो पुलिसवाके नहि ड्यूटी मिलल छै अपना गाममे ओकरा साथे ओ करिकबा जे हइ पुलिसवा हँ कहियो ने हँ, करलठवा के करलठवाके ओकरा साथे चक्कर चलै छन, बुझलियै? चक्कर? हँ, चक्कर चलै छन। दीदी सनकि गेलखिन हन? केहन बात देखियौ, बजै छथिन? केहन बात कहै छी, सनकि नहि गेल हन कनिया। हमर क्रिया कहथिन तऽ? अहाँके क्रिया कहै छै, हमरा फुचका कहलक अहाँ हमर दुश्मन छी। केहन बात कहै छी अहाँ, से कहू तऽ? एहि दुआरे कहै छै सासुर नहि जाइ छै ई छोड़ी, एतऽ रहै छै, गामके बिगाड़ि देलकै। हमरा एतेक बात कहलक आ दुनिआँके, बुझलियै? हम कहलियै ठीक छै, हम जाइ छी ओहि कनिआँके कहबै जे कनिआँ कहतै आ सु ओकरा सुधारतै, बुझलियै? अहाँके कहल मानैया एको बेर? देखै छियै। ठीके कहै छथिन, है ना? तें दुआरे ई धोछी उताने चलै छै घरमे, उतानी उताने आ कोनो चलै बात जे छै। कहै छी तऽ कहतै कि हम बड्ड खराब, हम बड़ एना आ ओतबी नहि। जहाँ तक होइ छै हमरा कहै छै कि कोना हम ओहि घर जेबै से मर्दबा लैयो लैतै तऽ आब पता चललै। पुलिसवा के घर जेतै, ओहि मर्दावा के घर किया जेतै? बाप भाई के नाक कान कटा देतै आ तहन पुलिसवा साथे जेतै नहि, हनमून नहि, मनबै लए, कहावत मे नहि बुझलियै? कहै छै, हमर सैया है कोतवालवा, हम तऽ नंगटे नचबै ना। ताहि दुआरे ताहि पर एकरा गौरव छै। गौरव छै तऽ एकरा समाज नहि नाचऽ देतै, बुझलियै? कहलकै हन जे ओहि कनुठवा के बजा कऽ आ एकरा नौकरियो से हटवा देतै, बुझलियै? आ तेहन मारि मारतै जे प्यार के भूत जे चढ़ल छै एकरो उतारि देत दुनू के। तऽ एकरा समझायल करू, बुझलियै? हम तऽ कहै छी दीदी, भेन्ने हेतै, जे हेतै से भेन्ने हेतै, बुझलियै? हमरा सैके आ ससुरके तऽ नाक टिक कटले छै, इज्जत प्रतिष्ठा हमरा सबके माटिमे मिलाइए देलकै, लेकिन नीक हेतै जे दुनू छौड़ा आ छौड़ीके दुनूके मलसाइ भऽ जेतै। गाम घरमे जे ई लोक देखतै तऽ कते काल बर्दाश्त करतै, से कहू तऽ? सही पहिले बात छै। आइ हमरा आँय? घर में भेलै, काल्हि अहाँ घर में हैत, परसू नहि। ओकरा घर में हेतै। ई बीमारी जे सौंसे फैलतै, ई बीमारी नीक बात भेलै, से कहू ने? नीक चीज के लोकके देखऽ नहि लगै छै। आब सभ बेटी कहतै जेना बियाह दिया हमरा आ हम भागि जेबो। की कहलियै कहै छी? दीदी, ठीक छै, अखन जाथिन। भेने नीक केलखिन जे हमरा कान में कऽ धऽ आ देलखिन काका ई बात। कतऽ छथि? नहि छै। बाप रे, बुढ़बा जी बात सुनते तऽ मरि जेतै शोकसँ। ओहिना जे दिनसँ सैके छोड़ि कऽ धोचिया एहिठाम पेटकुनिया लऽ धरकै, ताहि दिनसँ बुढ़बाके हार्टके शिकायत भऽ गेलै हन, दवाइ पर दवाइ चलै छै। हमर मर्दबा बाहरमे छै। पूछै छै तऽ की कहूँ दीदी, डरे नहि बजै छियै जे कहै छै कि मर्दबा बाहर प्रदेशमे यऽ। बहिन वाला बात छै ने। बहिन वाला इज्जत छै। ई सब कि बात ने? सुनतै तऽ मर्दबा हमर मरि जेतै ओनी ट्रेनमे कटि कऽ। ताहि खातिर नहि बजै छियै, देह लगा कऽ मारै छियै। अच्छा, ओ नहि कहबै तऽ नहि बनत। ओकर बहिन छै, काल्हि भने कहता जे हमरा कहला ई बात, से पहिले आबै कहू। छथिन बाबू तऽ आँय? कहै छियै हम सब बात। बुझा पहिले समझा कऽ छौरी कहबै आ एकरा नहि होय तऽ एकरा सासुर विदा करू, बुझलियै? अगर ई सासुर नहि जाइया तऽ पुलिसवे संगे एकरा विदा करू, बुझलियै? अच्छा, आब एकर कोनो ने कोनो व्यवस्था हँ, हेतै एकर निर्णय कोनो करू, बुझलियै? जाइ छी कनिया बहुते इएह कहै लए हम आयल छलहुँ। जाइ छी कनिया के कहै लए, सम्हार। हमहूँ जाइ छी कनि भैंस के सानी लगेबै, ठीक छै, जाउ। अच्छे बोरा काका। ए लाली दीदी, कतऽ जाइ कह छी ने। आँय? शाम के समय में? शाम के समय में जाइ छी घूमऽ बुलऽ ला। आ पहिले ई बता तऽ, तू ठीक करै छी गाँव में? आँय? गाँव समाज में ठीक करै छी? गाँव समाज में जा कथी कऽ देली रे? माने तोरा खोल के कहबो तब समझबी? आँय? अरे तऽ बजबो करबही तऽ ने, बोल ने, की कैलियै? आँय, कलुआ इंस्पेक्टर जरे तोरा की अथी हो? आँय? के कहलकौ तोरा? ये हम देखलियो तोरा चुम्मा चाटी करे ता, के कहलको? आँय? देख लेली? तऽ देखलियो नहि तऽ कथी? हम दुनू प्रेम करै छी रे। हाँ, जब प्रेम जानने तऽ गेले बाप के धोखा दही, भाई के धोखा दही ना? आँय? जब जाने गेले तऽ नीक जकाँ जान हम हाँ तऽ कलुआ जाके कहि देलियो बाप के। कलुआ इंस्पेक्टर से हम प्रेम करै छियै, वहो हमरा से प्रेम करै तऽ छै। बाप के केला नहि आ कहै छै बात खोलि के, रहलै कि आँय? हम पहिने से शादीशुदा छी तऽ कोनो बात नहि छै। अहुना हमर घर तोरा वाला जैसन बेटी ना डूब के मरि गेल। अहुना हमर घर वाला संपत में नीक छलैया, हाँ, धनिक तऽ छलैया, घरवाला के लेकिन कहला टांग से नांगरे छलैया। एहि लेल ससुरा में बस अथी बस नैहरा में ने? बसै छी, हाँ। हाँ, तोरा आ एतऽ किया बसबै रे? नैहरा में किया बसबै? हम अपना दारोगा जी के यहाँ रहबै, इतना याद देख, रखी। ई सब ठीक नहीं होतो, गांव समाज खराब हो रहा ए, है। गांव पंचायत समाज के बैठेबो। संस्कार हमरा नहीं सिखैये से कह दै छियो। हाँ तऽ पंचायत बैठेबो बुझले तब है? पता चलतौ। कथी के पंचायत रे? कोन बाप पंच भाई के के घर में पगड़ी नहीं होइ छै गिरबै छै, कुकरम? कोन पंच के घर में कुकरम नहीं होइ छै? केकरा घर में ककर होय, बेटी हैं? नहीं करै छै, ककर भतीजी नहीं करै छै, ककर साँझ के बहिन रहते नहीं वाते करै छै? कलुआ इंस्पेक्टर से हमरा मन होत ना तऽ हम 50 है? गो सैं करब। 50 गो? हाँ तो 50 100 गो गो सैं करना। कर, 100 गो। हमरा तऽ मन 1000 हाँ के। तो गांव में नहीं चले वाला हो, पहले कह दै छियै। गांव के लोग हमर गार्जियन? गार्जियन गांव के है। लोग हमर गार्जियन? बाप तोर गार्जियन लूर हो ना, नहीं सिखैये ज्यादा बोल नहीं हमरा। नहीं तो ज्यादा जा छोड़। बोली है नी। हाँ तो पूरा गांव में पंचायत होता तब पता जो चलतो। ना भर गांव के लोग के तो हम निकाल देखाबी देबो। चाहे छी। हमरा निकाल देबे? तू फालतू बजले ना। हाँ तो गांव में ई बुझ सब नहीं रखिए। चले वाला हो, बाहरे चल तो अपना ससुरा में जो सुन ना, करगा। एहन ओहन से प्रेम नहीं करै छियै। तो कथी तू हमरा जेल करा देबी? जेल करा देबी? हैं? याद रखी। इंस्पेक्टर से प्यार करै छी ना? याद रखी। हाँ तो ओकरो कुटाइ लगतो, बुझलियै। देखी केना सब नौकरी चल ना, खा देबो। भेंटे करा दै छी, अखनो ओकरे से हम भेंट कला जाइ छी, बुझलियै? हाँ तो आ रहल जो- जो छी, अपन आ काज रहल कर- छी मुखिया जा- सरपंच जा। के लेके। क्लियर कट बात कर लेते हैं, ये गलत बात हम कर रहे थे, आने के बाद ही पता चलेगा। कखन एलियै? अरे हमको तो आधा घंटा हो गया। बाप रे, कहाँ आइ लगा हमर माथा खराब यऽ। जानै छियै की भेलैया हमरा गाँवमे ने एक आध दूगो छौड़ा सब जे छै से हमरा अहाँके देख लेलकै भेटैत, बुझली? अब ओ सब तर सबके बैन बँटै छै। आँय? यही जो डर था वही कलुआ हुआ। इंस्पेक्टर से ललिया फंसल छी, कलुआ इंस्पेक्टर से ललिया फंसल छी। अखनो एकटा फुचका नाम के जे छौड़ा छी तकरा से मुहामुही भऽ गेलै। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कहलियै की आप हाँ आब तऽ बहुते किछु भऽ गेलै, चाँय चाँय भऽ गेलै। हम दुनू कोइ निकलि जैती ने, आब उम्हरे बियाह शादी कऽ के आ रहि जैती। अरे यही तो बात हम बताने आए थे। हाँ, हाँ, क्या है? देखियौ हमर अहाँके बात कते मिलै छै की मिलता है, जे बात लेकिन- हम कहल चलिए से अहाँ पहिने से सोच के पहले रखले। बोलने तो दो। वो हाँ बाजू ने, बाजू ने। वैसे भी हम पुलिस वाला हैं। हाँ। और डर तो सबको है। तो मेरा कहना था, जैसे तुम अभी बोली कि सब गांव में प्रचार हो गया है, सब आपको बेइज्जती कर रहा है, आपके घर परिवार में भी हो रहा है। अरे अहाँ नहीं न करै छियै, अहाँ जो हमरा अरे। अपने नहि छी तऽ हमरा गाँव वाला के टेंशन ठीक है, तो हम यही सोचते हैं हाँ। कि आप अपना घर रहिए और हम अपना घर रहते। ओ तऽ अखनो छियै। अरे वो कहने का मतलब नहीं है कि जितना प्यार मोहब्बत अभी किए हाँ। वो भूल जाते हैं। भूल जाते हाँ। हैं। आप अपना घर रहिए, हम अपना घर रहेंगे, मिलना जुलना बंद। यानी कि प्यार जो कर रहे थे ना। देखियौ एहन मजाक हमरा पास। हमको पता था कि तुमको मजाक लगेगा, हम मजाक नहीं कर रहे हैं, सीरियस कह रहे हैं। देखियौ इंस्पेक्टर साहब, ई की बजै छी अहाँ? अरे समझने का हमरा कोशिश ई नहि बुझाइए अहाँ मजाक करै छी कि सीरियस बाजि रहल छी। सीरियस अहाँ एहन बाजिए नहि सकै छी। कि क्या है कि मेरे डिपार्टमेंट में भी प्रचार होने लगा है कि आप हमरा अहाँके प्यार के तऽ अच्छा तो बात हम है। ये अच्छा बात है ना, हम दोनों शादी करबै ना। अरे, क्या हम आपको बतावे, यही दिक्कत है कि प्रचार हो गया, छुप छुप के मिलते थे, एक ही बार तब शादी दिखा कर लेते के वो मिलबै ठीक ना। था। नहीं, अब हम दूसरा शादी करने वाले हैं, मेरे परिवार के लोग जो है। ई की बाजि रहल छी अहाँ, दोसर शादी? हाँ। अरे प्यार मोहब्बत सब किछु हमरा संगे भेलै, दोसर शादी? वही तो बता रहे कि जो कुछ हुआ हम माफी मांगते हैं कि वो गलती हुआ कि तुमसे ना हम प्यार किए। एहन नहि भऽ सकै छै। अहाँ पुलिस वाला छी, एकर की मतलब? अहाँ अब क्या हमरा बताएं? संगे अहाँ जे खेलिए से कोई कम नहीं छी, हमरा इज्जत के संगे अहाँ खेलले छी ना। तो क्या हो गया, क्या हो गया? अहाँके अपनावे पड़त हमरा। अरे कुछ नहीं हुआ है तुम्हारे, तुमको तो शादी हो चुका है, अपना पति है, पति के साथ रहो, घर बारी घर परिवार के साथ रहो, खुश एहन रहो। भइए नहीं सकै छी, अहाँ हमरा नहीं छोड़ सकै छी, हम अहाँके छोड़ सकै छी। छोड़ केतबो छोड़ सकते दिमाग नहीं लगायब, हैं। हम मानै छी कि अहाँ पुलिस वाला छी, लेकिन केतबो दिमाग लगायब तऽ अहाँ हमरा छोड़ नहीं सकै छी आ न हम अहाँके पीछा छोड़ सकै छी। अरे कैसे हम समझाएं, हम नहीं मिलेंगे, ठीक है? लेकिन हम अहाँ से भेटब, हम अहाँ से प्रेम केने छी, अहाँ जबरदस्ती हमरा है, संगे खेलवाड़ जबरदस्ती है केने। क्या? हाँ, तऽ कानून जबरदस्ती वाले के छी। साथ जबरदस्ती ए कानून भाषा में वाला बना छी तऽ करके। की अहाँ के घर में बहिन नहीं है, अहाँ के घर में बेटी नहीं है? सब है। हाँ तऽ ठीक है, इसी ककरो बहिन के संगे ककरो बेटी के संगे अहाँ खेलवाड़ कऽ लेबै आ तकर बाद मानते कहबै हम हैं- कानून वाला मानते हैं। हैं कि आँय? हमही खेलवाड़ किए, आब तुम भी अखन खेलवाड़ से किए। जिम्हर जिम्हर जेबे ना पुलिसवा तिम्हर तिम्हर तोरा संगे संगे अरे। जाबो, हम डराए वाला में से ना छियो। करवा देंगे, करवा देंगे जेल। जेल चल चल करवा, चल ना करवा ना, चल चल ना करवा। बहस करना नहीं चाहते, बहस करना नहीं चाहते हैं। जाओ सीधा जैसे हाँ। आई हो वैसे ही चले जाओ। ना हम संगे संगे जेबै, आब हम घर नहीं जाए हम वाला नहीं जाने छियै। देंगे, माफ करो, ओ ठीक है? जो हुआ सो हुआ। ना ना अहाँ माफ करू, हम अहाँके पीछा नहीं छोड़ऽ वाला छी, हम जो ओहिमे करना है से करो, नहीं हम छी। जा रहे हैं घर। जाके देखियौ ना, बलजोरी जाके मत करो, देखियौ। जबरदस्ती मत करो। जबरदस्ती हम नहीं करब, जबरदस्ती अहाँ हमरा से पिन छोड़वा रहल छी। एहनो कहीं भेलै या? अरे बात समझने अहाँ की जिम्हर कोशिश क्यों नहीं जिम्हर करती? जायब, हम तिम्हर तिम्हर अहाँके संगे जायब। हम नहीं ले जाएंगे। मरतो काल तक, मरतो काल तक हम अहाँके अरे संगे रहब। जबरदस्ती आ- ए हम पीछा छोड़ब। अरे जाओ जाओ।